आदरणीय दर्शकबिन नमस्कार। हम अंजलि अपन टीवी से और अभी हम सब चलि आयल छी जनकपुर धाम स्थित 12 बीघामे, जकरा रणभूमि मैदान सेहो कहल जाइ छै। और ई रणभूमि मैदान खास कऽ के खेल ला बहुते प्रसिद्ध छै। अपने सबके मालूम होइत, हरेक साल ई 12 बीघामे कोनो ने कोनो टूर्नामेंट, कोनो ने कोनो खेल सब होइते रहै छै। तेहने अहू साल फागुनसँ क्रिकेट शुरू होबेवला छै, जाहिसँ लऽ के ई 12 बीघामे सब तऽ तैयारी भऽ रहल छै। अपने सब दृश्यमे देख सकै छी, सब तरफ बाँस सब घेरके सब तरफ घेरा लगा देल छै। एहिके तैयारी भऽ रहल छै, क्रिकेट शुरू होबेवला छै, ओहिके तैयारी कऽ रहल छै 12 बीघामे। अपने सब देख सकै छी। दूर नजर अपने सबके जाइत तऽ कुछ दूरमे अपने सबके एक गिट्टी बालू सेहो देखाइ सेहो रखायल छै, सेहो अपने सब देख सकै छी दृश्यमे। ई 12 बीघा जे छै से खेलके लागि प्रसिद्ध छेबे करै, लेकिन एहिया डम्पिंग एरिया साथे साथ गाड़ी घोड़ाके आवत जावत सेहो बहुते भऽ गेल छै। गाड़ी घोड़ा सब भी एहि 12 बीघामे अबै जाइ करै छै। साथ साथ एहिया डम्पिंग एरिया सेहो बना देले छै। सब तरफ अपनेके कूड़ा कचरा सब भरल देख सकैत होब अपने सब दृश्यमे। 12 बीघाके एहन ठाउँ बना देले छै जे गिट्टी बालू सब जे छै सेहो एहिये लाके जमा कऽ देले छै। तऽ एहिके कारण ई 12 बीघाके अवस्था बहुते खराब भऽ गेल छै। खेलकूद करैवला अवस्था भइए नहि गेल छै, बहुते खराब अवस्था भऽ गेल छै। जैसे ई 12 बीघा जे है से खेलकूद ला प्रसिद्ध छै से, लेकिन एकरा डम्पिंग एरिया कोनो एहन कचरावला ठाउँ बनाके राखि देले छै। अपने सब दृश्यमे देख सकै छी साफ साफ। सबसँ समस्या कथी भऽ रहल छै हमरा सबके, हरेक ई प्रदेशके राजधानी तक घोषणा भऽ गेलै। हर जगह जे हर शहरमे जे राजधानी नहि छै ओहो शहरमे एकटा स्टेडियम छै, एथलेटिक्सके लेल होइ या अन्य गेमके लेल होइ जगह छै। लेकिन हमरा अहाँके एहि जगहपर दुर्भाग्य छै जे एकटा नहि जगह छै खेलकूदके, एकटा नहि जगह छै। राजधानी तऽ अहाँ कहि रहल छी, लेकिन राजधानीके लेल जतेक पूर्वाधार चाही ताहि हिसाबसँ नहि छै। ग्राउंडके अवस्था एहन भऽ गेल छै जे चारू कातसँ 12 बीघाके रोड होइतो सब गाड़ी भीतरे बाटे जाइ छै, भीतरे पार्किंग होइ छै। ओहि कातमे अहाँ सब देख सकै छियै जे ईटी गिट्टी बालूके डिपो बना देने छै एकरा। आब एहि तरीकासँ ई तऽ जकरा अंडरमे छै तकरा एहिपर लागऽ पड़लै ने। गेट कथी लए हमेशा खुलल रहतै? हँ, आदमी घूमै, मॉर्निंग वॉक करै, ताहि हिसाबसँ ई जगह तऽ बहुत बढ़िआँ छै। लेकिन खेलकूदके हिसाबसँ यदि देखऽ चाहै छी तऽ सबसँ पहिने तऽ एहि भीतर गाड़ी बन्द होबऽ पड़तै। बरसायामे एहिमे पानि जमै छै से हमरा सब आदमी देखने छियै, पोखरि बनल रहै छै ई। ओहिमे जखन आबिकऽ गाड़ी सब चलै छै तऽ पूरा पिचके एते ई मात्रे पिच मात्रे बराबर 8 से 10 लाखके खर्चा होइ छै खाली टर्फ विकेट तैयार करऽमे। आउटफील्डके तऽ बाते छोड़ि दियौ। एते एते बेसी खर्च कऽ कऽ ई सब तैयारी होइ छै, लेकिन फेर तकर बाद कोनो किछु नहि होइ छै। आ बहुत ही हरासमेंट होइ छै कि लास्ट ईयर ग्राउंडके कंडीशन नीक रहै तऽ मङ्सिरे महिनासँ अहाँके इवेंट सब शुरू भऽ गेल रहै, लेकिन एखन अभी फागुन आबऽ लगलैए, एकटा नहि कोनो इवेंट भऽ सकलैए। ई क्षेत्र जतऽसँ कि हमेशा राष्ट्रीय टोलीमे 2टा 4टाके खेलाड़ी रहिते छलै, अखन ई क्षेत्रसँ एकटा नहि खेलाड़ी ओहि टोलीमे छै। ताहि लऽ कऽ एहिमे हरेक जे निकाय सब छै ओहि सब आग्रह करबै जे 12 बीघाके संरक्षण करियौ। एहि भीतर गाड़ी घोड़ाके एना कऽ छाड़ा चौपाया सबके जे छै, तकर बाद ई डिपो जे बनेने छै गिट्टी बालुआके, एहि सबके कनिक रोक लगबै आ बच्चा सबके खेलकूदके लेल एकटा जगह हम बनबै। ग्राउंडके नीक बनाबऽ लए ग्रासके जरूरी छै, घासके जरूरी छै। जे एक तऽ 12 बीघाके भीतरमे अहाँके कोनो प्रकारके चल फिर नहि होबऽ चाही, मतलब गाड़ीके आदमी ओहिना चलतै प्रॉब्लम नहि छै। लेकिन एतऽ प्रॉब्लम ई छै, अहाँ सब घुसिते हेबै तऽ देखैत हेबै गाड़ी लागल रहै छै, पार्किंग एहिमे बना देने छै। विभिन्न ड्राइविंग सेंटरके कार सिखाबऽके, जीप सिखाबऽके जगह एकरा बना देने छै। ओ लीक सब बनि गेल छै ग्राउंडके भीतरमे, जे नहि होबऽके चाही। जाहिपर सरोकारवाला स्टेक होल्डर, एकर जे सबसँ प्रमुख स्टेक होल्डर जनकपुर बृहत्तर विकास क्षेत्र परिषद, एकर संरक्षक अपनाके कहै छथिन, आ गुठी संस्थान, हिनका दुनूके ध्यान देबऽ चाही जे एहि ग्राउंडके, एहि 12 बीघाके हमरा सबके केना मेंटेनेंस कऽ के राखऽके। ताहिके बाद स्थानीय सरकार जनकपुर उप महानगरपालिका, जे एखन धरि तक कोनो ध्याने नहि देलकैए। तऽ रहलै जे एहिमे हमसब निरन्तर अहाँके 2015-16 सालसँ एहि जनकपुरके रङ्गभूमि मैदानमे क्रिकेट होइ छलैए, से पूरा जनकपुरवासीके, पूरा देशवासीके बुझल छै। जनकपुरके क्रिकेटसँ आइ नेपाल क्रिकेट सङ्घ बनल छै, can जे बनल छै। पहिले अहाँके जनकपुरेमे क्रिकेट होइ, ताहिके बाद नेपाल क्रिकेट सङ्घ बनल छै। तऽ जनकपुरेसँ क्रिकेट पलायन भऽ रहल छै, खेलकूद पलायन भऽ रहल छै, आ सरकारके कोनो ध्यान नहि छै, कोनो ध्यान आकर्षण नहि भऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे धनुषा जिला क्रिकेट सङ्घ खास कऽ कऽ पटक पटक हमसब बेर बेर विभिन्न रास टूर्नामेन्टके आयोजना करैत एलियै। आ ताहि अन्तर्गत एहि बेर सेहो अहाँके inter school cricket tournament, inter college cricket tournament, प्रोविंस लेवलके, प्रादेशिक स्तरके क्रिकेट टूर्नामेन्ट आ प्लस नेशनल लेवलके जे भारतके किछु क्रिकेट खेलाड़ी सब आ नेपालके जे कैनसँ जुड़ल 3टा अपना सबके टीम छै, ओहन आर्मीके, पुलिसके आ सशस्त्रके, तऽ ओ तीनू टीम जे नेशनल प्लेयर सेहो छथिन, इंटरनेशनल प्लेयर जाहिमे हमरा सबके छथिन, ओ सब सेहो हुनका सबके सेहो रूटीनके हिसाबसँ धनुषा जिला क्रिकेट सङ्घके जे खेलकूदके रूटीन छै, ओहि रूटीनके हिसाबसँ ई इंटर स्कूल इंटर कॉलेज भेलाके बादमे प्रादेशिक लेवलमे हमसब हुनका सबके प्रोवाइड करबनि, कथी कहै छै, हुनका सबके सेहो बजेबनि आ ओ टूर्नामेंट सेहो हेतै। ई जे ई कतहुके बजट एखन नहि छै। ई धनुषा जिला क्रिकेट सङ्घके आ प्रदेश क्रिकेट सङ्घके ई दुनू गोटाके संयुक्त पहलमे ई काज भऽ रहल छै। एहिमे हमसब एखन बाहरसँ कोनो माटि नहि अनलियै। अहाँ सबके देखा दी, पूरब साइडमे जे कचरा सब थुपारल छलैए, जनकपुरके विभिन्न जगहसँ लायल कचरा सब, ओहि कचरामे सँ माटि चुनिकऽ इम्हर फुलफिल करऽके काज करै छी। आ ई जे बाउंड्री बैरिगेड सब देखै छियै, ई अहाँके धनुषा जिला क्रिकेट सङ्घ आ प्रदेश क्रिकेट सङ्घके संयुक्त लगानीमे ई सब हमसब किनने छियै। आ एखन जे लेबर सब खटि रहल छै, सब हमसब अपने बेयर करबै। एखन धरि तक कोनो गवर्नमेंटके 1 रुपैआके लगानी 12 बीघामे नहि छै आ एहि ग्राउंडमे नहि छै जतऽ हमसब ठाढ़ छी। हुनका सबसँ बातचीत कऽ के सुनेलियै तऽ ओहो इहे कहै छथि कि जे फागुनमे होइवला क्रिकेट छै, ओहिके लऽ के हमसब एहि 12 बीघामे तैयारी कऽ रहल छी। एतबे कहैत कैमरामैन सुमित शाहके साथ हम अंजलि, धन्यवाद।